एतऽ बहारि सोहारि दै छै तैयो एतेक लागि जाइ छै आ से चण्डाल सन भगवान रौद केने छथिन, एतेक गर्मी करू केने छथिन, भाइ पानिओ कहियो नहि दै छै। पानि होइ छै तऽ मोन। खाना है खाना। आइयो तऽ एक बेर तऽ खाना खा कऽ गेल रहियै ने। भूख लागि गेल। एक बात अहाँ कहू जे अहाँके ई 2-2 3-3 घंटा जे भूख लागैए से कतऽसँ एते खाना? तब भूखो कहि की आबे, भूख लागि जाइ है। तऽ भूख जे नहि कहि कऽ आबैए तऽ कमाउ धमाउ कऽ भरि दिन डंडेली मारैत रहै छी अहाँ बैस कऽ, से कमेबै धमेबै तखन ने। हम नहि कमेबै। किया नहि कमेबै? हँ, खेबै कतऽसँ नहि कमेबै तऽ? बियाह कहै छी अहाँके, कहि देला तऽ कहि दै छियै बियाह। हँ। आइयो। ताहि लेल हम नहि जाइ छी कमाइ लेल। तऽ कमेबै नहि अहाँ, खटेबै नहि तऽ के अहाँसँ बियाह करत? भाय कहैए जखन हमर भाय बच्चे यऽ। हमरा सब छोट छोट के बियाह शादी बियाह हो गेलै। तऽ छोट छोटके जे भऽ गेलै तऽ छोट छोटके देखै नहि छियै जे कतेक सुन्दर कमाइ धमाइ छै तखन ने भेलै। हँ, कमाइ है, ओकर पप्पा मम्मी कह देलकै। हँ, तऽ अहाँके कहिया से हम बोलै छी ने। अहाँके तऽ माय बाप केओ नहि ने यऽ? हँ। तऽ अहाँ सब छियै ने। तऽ हमसब छी तऽ कतऽसँ हमसब जोड़थिन तऽ खुएबो करब, पढ़ेबो लिखेबो केलहुँ। आब अहाँके बियाहो दान करी? हँ, अहाँ जखन कमेबै खटेबै तखन केओ बियाहो करत? हम पहिले कमेबै नहि, पहिले बियाह शादी करवा देबै तब हम कमेबै। हँ, तऽ नहि कमेबै खटेबै ने तऽ केओ नहि करत बियाह, बुझलहुँ ने? हम भैयाके डर से नहि बोलै छी, अहाँके ने बोलै छी हम। भैयाके डर से नहि बाजै छै तऽ कहियो के भैयेके, बुझलहुँ? हमरा नहि कहू ई सब। अहाँ नहि बोलि सकै छी। हमरा जे सब बात कहै छी ने, थोड़ा देहमे आगि लागि जाइए, बुझलहुँ ने? अहाँके बैसारीमे अहाँके 10 बेरके खाइ लेल छै। हँ, अहाँ कमाइ लेल कहै छी तऽ हँ, तऽ खयबे करब हम, कमाइ हम नहि। कतऽसँ? नहि नहि चलैवला ये एनामे, ठीक छै ने? तहन देखियौ, दुनिआँ बड़की टाके छै। जतेक अहाँके जतेक भाय दुलार प्यार करैए ततेक अहाँ माथा पर चढ़ल जाइ छियै। अहाँके कथी हम हँ? कहै छी, बियाहे करा तऽ देला। बियाहे जे करा देब तऽ की बियाह कोनो लड़की बैसल छै, ककरो बेटी बैसल छै या बेगारू छै? हँ, जे ककरो बेगारू छै बियाह कऽ लेतै से? हमरा सब छोट छोट के शादी सब हो गेलै। हँ। देखै छी तऽ हम सबके एनाहिते देखै छियै तऽ अहाँके एनाहिते आत्मा खंगरैत रहत, बुझलहुँ ने? इहो देखियौ जे छोट छोट सब की करै छै से। हम देखियौ, कुछो नहि देखब हमरा। नेंगराके बेटा अहाँसँ छोटे छै। हँ, अहाँसँ छोट छै, ओ अहीं संगे पढ़ै छल ने। हँ, आ देखियौ कतेक सुन्दर कमाए धमाए कऽ कतेक हँ, सुन्दर तऽ घर शादी दुआरि कऽ देलकै कतेक तऽ जाइ सुन्दर। है कमाइ, हमरो करा हँ? दिअ तऽ हमहूँ जेबै कमाइ लए। ओना नहि करतै, पहिले कमेलकै खटेलकै ने तखन ओकर बियाह दान भेल, बुझलहुँ? अहाँके लेल जे पूछै पूछत लोक जे की करै छै लड़का, तऽ की कहबै? जे भाय पर आरामसँ बैठ कऽ खाइ छै, गाँवमे टंडेली मारै छै। अरे, अहाँ सम्हारि हँ? लेबै ने, नहि तऽ हम कथीके सम्हारि लेबै? नहि, अहाँ करा देबै तऽ हम भैयाके आब बोले देबै। हँ, तऽ कहियौ भैया, हम कथीके सम्हारि? बहुत हो गेलै। हम खाली कहै अहाँ छै सबके काम घरो खाली काम सम्हारबै। करै लेल। हँ, की की काम करै छियै? की काम करै छियै? खाइ छियै तऽ कनियो काम नहि कऽ देबै? एतुका फरको नहि करबै? हँ। आ नहि करब हम कोनो काम। हँ, तऽ नहि करबै ने तऽ एखन कहलहुँ तऽ बड़की टाके दुनिआँ छै, देखियौ गो, बुझलहुँ? एनामे नहि चलैवला यऽ। हँ, नहि देबै तऽ खाना तऽ हम अरे भैया ना तऽ कहि दै छियै ओकरा। हँ, तऽ कहियौ गो भैया। बहुत हो गेल अहाँके, बहुते दिन से बोलै छियै डर शादी नहि के हँ, तऽ लेल। कहियौ ने भैया, कहियौ गो ने, कोनो छै ने लड़की बैसल छै, तकरा पकड़ि कऽ आनबै, कहबै जे कोन एहना दिअ से बियाह। आबे भैया तऽ कहबे करै छी। हटू। कहै नहि छै जकर ऊक नहि तकर फूक बड़ भारी। हँ, देखियौ तऽ एहन सपरतीब। छन्ने बारिश होइ छै, छन्ने रौद उगि जाइ छै। कहै पते नहि नहि छै चलै जकर ऊक नहि तकर फूक बड़ भारी, से वाला कोइ करू कथी भऽ जायत घरमे नहि बैसल, बुझलहुँ? आयल हँ, एक बेर खाए कऽ गेल छल आ फेरो आयल हँ खायके लेल, आ से जे हम कहलियै हँ जे काम धन्धा नहि करबै किछो, तऽ कहलियै हमर बियाह करा दिअ ने। दियौ ने। बियाह करा हँ दिअ। हँ, अहाँ तऽ कहै छियै भाय बच्चे यऽ। हँ, भाय अच्छा, बच्चे रे। यऽ। हँ भैया। नहि पढ़ल लिखल भेल, नहि काम काज करतै। रे, हँ, बियाह बैसारीमे के बियाह ज्यादा करा शौक दिअ। जे छौ से कमेबही धमेबही नहि तऽ बियाह कतऽसँ हेतौ रे? हँ, हम नहि आब कमाइ वाला छी, पहिले बियाह करा दे, बहुते दिन कते से भौजी के कमाए कऽ बोलै दऽ छी। देलियै हँ जे रे, नहि कमाइ वला रखबही कतऽ, छियै? खेबही हँ? कथी हैं? बियाह करबै तऽ कमेबे करबै। अरे, पागल छी के भऽ करत गेल, बियाह? पागल से छी कहियौ भऽ ने। गेल। साला के दोस्त करतै सबके बियाह? देखै छी तऽ हमर मन नहि तरसैया। अरे, आ दोस्त सबके पागल देखै छी छियै भऽ कमाइ गेल, धमाइ ताहि पागल लेल छी नहि भऽ मोन गेल, तरसैया। हँ, तऽ ओकरा शादी करा देलकै तऽ कमाइ है। नहि करतै तऽ हम कनिको कियो छौड़ा बियाह, तोरा अकल बुझलहुँ नहि छौ ने? बुझले, कनिको अकल नहि छौ तोरा। कमेबही धमेबही नहि तऽ केओ लड़की दऽ देतौ? लड़की फ्रीमे भेटै छै की? नहि, अहाँ तऽ कहै छियै हमर भाय बच्चे तू यऽ। सब आ तऽ बा देखियौ भाय। तू सब तऽ करा सकले ना। अरे, एते करा नहि सकै छै, हमरो टेंशन, तोरा से टेंशन हमरा बुझले। कोनो लड़की वाला ओनाहिते छै। भौजी के हम कहिया से कहै छी कि हमरा बियाह हँ, करा हमरा दे, ई बियाह आँचल करा दे। खूब बान्हल छै ने, हम करा दै छियै। हँ। सीधे कऽ देतै, सीधे करवा देतौ। पूछतै लड़का कथी कहै तऽ कथी जवाब देबै? हँ। हैं? सएह कहियौ कनि, सएह कनि कहियौ। तऽ तू सब तऽ बहाना मारि सकल ना, हँ? कथी के बहाना हम सब बहाना मारबै? कथी कहै छै हँ? रे? कथी कनि के मनि बहाना आदमी झूठ मारबै? मूठ बजै छै, चल चलै छै। आब कामे धंधा नहि करबही तऽ सब समाज जे छै सीधे फाड़ि देतौ। हमरा बियाह करा दे तभी हम घर के कोनो काम कर देबो, नहीं तऽ एना हम मे नहि नहि हैत करे बियाह वाला दान। छी। ठीक पागल छै छी भऽ आ गेल। कहि देलहुँ। काम धंधा कर, तकर बाद दूटा पैसा कमाओ, अपने जे छै बियाह दान हेतौ। हैं, लड़का छकरो लड़की थोड़बे नहि छै जे तू उम्र चलि जेतौ। आ जाहि तरह से एकर बोली छै ने, ओहि तरह से खाइयो पिए लेल हम नहि देबै आब। ए तऽ अहूँ जे छै झूठ फूस के जे छै ड्रामा खेला करै ड्रामा हम करै छी? की कऽ रहल छी? हँ, ई जे अजयगर सन सन बात जे बाजै छै से कथीके साथ लिअ? तऽ मजबूरी में आके बोले छी ना, कते दिन से अहाँके बोल रहल छी। एक। आइ काल्हि आइ काल्हि खाली कहि हँ, तऽ कतऽ हम करा देब बियाह? हँ, कतऽ हम करा देब बियाह, से कहू। अहूँ जे छै ओना कैला बजै छियै? देखे, मामा से बात कर ले, बुझलियै? मामा साथे बम्बईमे चलि जो, काम कर ले, तऽ से तऽ तोरा पार लगे दै छौ। एको बारी मामा से बातो करै छी? हैं, अब ओहो बातमे हमही कहियै हुनको? हाँ, तऽ काम करे ला तऽ देबो मामा सर, मने 1-2 महीना के बाद हमरा शादी लगा दे। 1-2 महीना बाद ककरो बेटी पागल बैठल छी छै भऽ ने गेल। रोड पर हो हैं? जे बियाह करा देतै, एकर सगाई करा देतै। एकर बियाह करै लेल एतेक मोन अथी भेल छै। पागल हमरा छी एनामे भऽ गेल। होइ नहि छै। ठीके बात तऽ कहै छौ। हैं, कहै छौ तऽ तोरा बुझ बेकार लगै छौ, हमरो बेकार लगै। नीके हम बात दोस्त कहै छौ। सबके देखै छी तब ने हम कहै छी अरे मजबूरी दोस्त में। सबके नीक चीज चाल नहि देखै छी? हैं, नीक चाल नहि देखै छी? खुएबही कतऽसँ? हैं, खुएबही कतऽसँ, रखबही कतऽ? रखबै जे जे घर है ओहिमे रखबै। रखबै जे घर ये, एकटा घर छै, घर बनाबऽमे पार नहि लगै छै, एकटा खाना भेटै नहि छै, तकर बाद जे छै ड्रामा करै छै घरमे आबि कऽ। देख, मामा से बात कर, नौकरी लागि जो, बुझला? काम धंधा करी, अपने आप जे छै लड़की वाला अयबे करतौ। बियाह दान तऽ निकाल हेबे टा हाँ। करतौ। ठीक है, तऽ कहै छै तऽ हम मामा के कहै छियै काम लेल, आ हम काम करबो मन लगा के, बियाह करवा दिया। हाँ रे। तऽ तकर कहा बाद भौजी के पैसा कमो। हाँ, तऽ खाना उना दे लेल, खाना मंगलियै तब खिसियाए तऽ लगलै। गुस्सामे कहि दै छै, बुझलियै? गुस्सामे कहि दै छै। खाली रहै छै, माल जालके कमसँ कम पानि दऽ देबही। आँय, खेत सब पर जाके कनि देख लेबही तऽ की भऽ जेतौ? ठीक है, आब जे कहबऽ से करबो। छोड़ा सब जकाँ कुकुर जकाँ घुमैत रहै छै। खाना खा ले, हम देख ठीक लै छी। है। माल जालके हमे पानि दै छी।